बिगड़ि गेलै तोहर समस्या ते क्यों घुरियो के नहीं ताकतै। ताहि दुआरे हमर समय बिगड़ि गेलै बहिन, तऽ हम जोगी फकीर बनि गेली या गुरु बेमुख भऽ गेल, माता बहिन सबके छोड़ा के आइ सीमा पर बंगाल के भेज देने छी। एकेटा ईश्वर परमात्मा पे आशा देने छी कि वह बेड़ा हमर पार लगावे तो लगावे, न तो हम घुरि के नहीं अबै तेहन ठाम में हम जा रहल छी। हमरा धर्म बचा दा तोहर के, हम अपना बहन से बढ़ि के धर्म के बहन मानै छी। हमर धर्म पे जा तो सीमा पर बंगाल में हम गुरु के विजय प्राप्त करब। अगर कहीं धर्म हमर विनाश भ जा तो लौट के नहीं आ, हमर माता ने पुत्र भ जा। एहि के लेल हम प्रणाम करै छी बहन, हमरा रास्ता छोड़ जा। हौ बुझलिए, बड़ दुख छ तोरा, बड़ तकलीफ छ, घर से कोई नहीं निकाल लगा तैयो तकलीफ छ। खाए ठीके छै मानलिए। सुना चल दिया बोले ने, अपन नाम ठेकान कह दा। नाम ठेकान पूछने छिया केकर केकर नाम? बेसी लोग के नाम कहे के नहीं छै। बाप के नाम, my के नाम, भाई भौजाई, मामा मामी, सास जते छै ने खानदान में सब नाम के दो आ चल जा। रास्ता याद छिए सुदेव, जत जगह तत चल जेबा लका। नाम ठेकान बुझ के तोहर के की करी? और तो कहै छै नाम ठेकान पूछबे, घर के मालूम रहते, नाम ठेकान मालूम रहते तब न कहियो भए सके जे संजोग से कते कुटमैती खोजे ले जाय पड़े। नाम बुझल रहते तब न जेबा। साधु महात्मा लग में जाइ छै लोग कथा कुटमैती खोजेला कि समाज में जाइ छै बाबू लोग में कथा कुटमैती खोजेला? आब संजोग के गप छै, कहियो जाइए पड़े। एने सुन, खैर तोर के नामे ठेकान के रिश्ता खोजे छी तो हम बताबै छी। हमें रमता जोगी बहता पानी जहीं धर तहीं घर, ना जोगी के माई बाप ना जोगी के मित्र, या नित दिन जोगी भीख मांग के खाई या जोगी के रीत, या हमर नाम छै जोगी फकीर। ये ला समझ में? ऐ जोगी फकीर नहीं बुझै छै। तू पैदा कतऽ भेल तै गाम के नाम कह, बाप के नाम, my के नाम, अपन नाम कह तब चाहिए, नहीं तो मना छोड़बै। हमरा के छौरी छै कलकतिया बंगाली से के बुझल तोहर के छौरी कहै छै छौरी में तऽ हम कहलियो छौड़ा छी, हमहूँ तऽ कहै छियौ तोहर के छौरी। मुँह सम्हार के गप कर, दुई बहिन छै खींच के बीच में लबा, बीचे से लपित कर देबा। अलोपित नहीं कर, हमर गुरु के वचन अधूरा भ जेतै। केहन केहन बाबाजी के अपन येरी पिजा के मोच छोप लेने छियै हो। हाँ। एने सुन, ताहि दुआरे हम मोछ नहीं राखलियै। वही खातिर त अच्छा खन्ना नाम ठेकान कह चल जिया। नाम ठेकान तोहर के बुझबे करी, बुझे पड़ते ने त। यदि नाम ठेकान बुझ लेबी तो सुन हम बताबै छी, शॉर्टकट में बता दै छी, टाइम नहीं छै ताहि दुआरे शॉर्टे कट में बताबै छी। हम निजवासी नगर युगराज की, पिता के नाम राजा उग्रसेन, माता के नाम रानी मैना, बहन के नाम छै सती बीरमा, माता के नाम रानी मैना और हमर नाम छी गोपीचंद, या हमर नाम जोगी गोपीचंद। अगर हाथ छै गा गए भाई खै के कुछो बुझली गा सुनली गा? सुनलिए त कहै छै जोगी गोपीचंद। अगर हा गोपीचंद छै कि दोसर? गए बियाह छै भाई खौ के बियाह। अगे घर के नाम कत कहलकै? के नहीं सुनै छी बहिर छी। कत कहलको कही ना। अगर राशि मिला रहल छै घर के नाम आ अपन नाम मिल जेतै तब बुझबै। बियाह छै। कोन गाम कहलको गा? के नहीं बुझै छी। नगर गुजरात कहलका। हां। अच्छा। आगे नगरे गुजरात कहलियो कते अर्थ भी। अगर बयर खसम यहाँ जब हाथ जत के तू मनेगे। झाप ना के भाई खौ जल्दी छा। अगर मियां अगर अगर कतौ उघार छै देखित क्या? कनी से झाप ना के झपकेलै पूरे। पछाड़ी में उघारे छै। के जल्दी तू झाप ना के। अगर हमरा तऽ भरि दे लाज भऽ गेल। हमरा तऽ लाज भए गेल, हमरो भरि दे लाज भए गेल। हमरा त भरि दे लाज भ गेलै। की कहते? हे गे मुनसा की कहते, केहन लटकी छौरी सब छै, लट लट करै छै। अरे गाम के छौरी मुनसा सब खेलाइ रहै छै ना गा। से कहते न गा। गे सुन गे बहिन, अगे बाबाजी के साँझे से घर के अगे जैसा कहलिए तामस से पातर सुट सुट भए गेलै। अना कर ने दिया की जे गलती भेलै चल ना, गलती के क्षमा क्षमा मांग लेबै। त माफ कर देता? कर देतै ने। आ नहीं कर देता? गई करते चल, टांग टांग के कि हाथ पकड़ के जन्ना के तना के गलती के क्षमा मांग मांग कर। ले चल चल। चल ले। आए गए ये बहिनिया गे एने सुना की तू बियाह कर हम ना करे। काहे तू नहीं करबो? अरे इतना भैंसा भैंसी बेटा करत या उठाए पटक करत या से बियाह ना, अगर तोरा करे को तो तू कर शादी ना। गे सुन, अगर कहबी न छकी अगर करेला के कतनो घी में तरू या तेल में तरू तैयो करेला तीते आ श्याम मार करे। पेट करे तैयो से मीठे। सही कहै से नहीं करबी, नहीं करबी तो साइड हो, हम अपने कर, हम अपने करबे बियाह। हाँ सुन, बुझलिए बुझलिए बड़ी पे तोहर के कोई विचार नहीं है पास में। बुझलिए बड़ी बोकार छ, हम लोग दोनों बहन के उठा उठा पटकल अरे है। बोकार के कोई सवाल नहीं। तोहर के नाम बुझ के जोगी के कलंक लगबै छ, जोगी के या गुजरी में दाग लगबै छ, या हम तोहर के पवित्र बहन के समान माने छी, लेकिन तोहर के या बुरा नजर से देखे छ। ऐ बहन तहन नहीं बुझै छै, दोनों बहन के संग में शादी करे पड़ता, तैयार छ शादी कर हमें त तू एहन नहीं के करते दोसर कोई। हाँ पसंद भए गेल तुरंत बियाह करे पड़ता जबरदस्ती, आने तोरे नहीं तो आप हरम करके लाके चल जेबै। इने सुन, की तोहर के नजर में केहन देखाई दे छै हम शादी करे वाला जोगी? शादी करे वाला नहीं छ? नहीं। कथी करे वाला छ त? अरे हम हरि भजन करे छी, माता बहन के दरबार में टहले आके भिक्षा करे छी, अपना गुरु के अर्हत पूरा करे छी, ताहि दुआरे हम शादी करे वाला जोगी नहीं छी। कारण तोरा से सुंदर हमर घरवाली है, जे हमरा सती ब्याही के तरवा में सूरज तोरा गुरु बहन के थुथनों में नहीं हो, तेहन घरवाली के हम छोड़ देली और जोगी बन के संसार में भ्रमण करी छी। तोहर घर वाली सुंदर रहती आए हो, अगर घर वाली निक रहती तो घर में रहती के भीख मांगने घूरती, हेते कलही हेते लुलही नंगरी, घर छोड़ देलकै आ भाई के ले कल जाइ छै संते महंत बन के रहबे, सएह गप छै ने। घर वाली तोहर निक रहते घर में रहता कि भीख मांगने घूरते एगो। अरे सुना, चाहे नांगर हो या चाहे लुल्हा हो, चाहे कोढ़िया हो या चाहे कन्हा हो, हाँ देखा केहन छै वह पालन करबे करते, वो सेवा करबे करते। सुना, एहिमे कहीं पत्री के कोई बात नहीं छै। हम छोड़ देलियै एहि दुआरे कि हम संत बनि गेलियै, साधु। हाँ तो संत बनि गेलै, हमारा से बियाह कर, हम जोगी अथी अथी बनि जेबै। अरे तोहर के एक बेर कहबा तो पर भी, हजार बेर कहबा तो पर भी हम शादी करे वाला जोगी नहीं छी। चाहे तोहर के फुलवारी से या हमारा रास्ता छोड़ा या नहीं छोड़ा, चाहे ज्यादा या नहीं ज्यादा, कोई सवाल जबरदस्ती हम नहीं करवा, लेकिन यह हमारा जब तक अलग के माना करा में रहा तब तक हम शादी करे वाला किनको साथ नहीं छी। गए ऐसु वना नहीं मानते, समझा के कभी तभी मानते। सुन, आकरा जोर जबरदस्ती से बियाह शादी नहीं हो छै, प्रेम से बुझली, ओकरा सही गप कहबै ना तो वापस शादी करते। हाँ बाबा इमारी बोला ध्यान दे के सुनो, या जे दिन सोरी घर में जन्म लेला या दोनों बहन, वो दिन परमात्मा से मांग लो, हे परमात्मा हे प्रभु जी, बर मिलिहा नगर गुजरात वाला राजा गोपीचंद दूसरा संसार में क्यों ना श्री स्वामीनाथ या 12 बरस के बाद या अपने से मुलाकात भ गेल से ने हमरा दोनों बहन के संग में या शादी रचा के या हमरा साथ में ल के चलू। सुना, तोहर के दिमाग खराब हो गेल, तोहर के दिमाग खराब हो गेल। यह हम शादी करे वाला जोगी नहीं छी, मिला नहीं। यदि तोहर के 12 बरस से हमरा पाँचर बांधने छी तो अखन जो हम अपना गुरु के बेगार पूरा करके एही रास्ता से गुजरबै, फिर एहि फुलवारी में हम तोहर के मिलबे करबो। वही समय जब हमरा पहचान देबही तो एही जोगी के साथ में हम या आचर बांधे छी एकरे वास्ते, तो हम तोहर के वादा करे छी जे मांग भर के अपना हाथ से साथ में लऽ के जेबै। हे गुरुदेव, ऐसा धर्म आपके नहीं चाहिए प्रभु कि मैं जहाँ जाता हूँ वहाँ पर विश्राम करते हैं, जिस मार्ग से गुजरता हूँ उस मार्ग में या मायावी के भेज देते हैं, अपने चेला को धर्म विनाश करवाने के लिए चाहते हैं गुरुदेव, तो मैं कैसे धर्म बचा करके इस मार्ग से चलूं? हे नाथ, वो सिंगापुर मनार मुझे जाना है, यह धर्म बचा करके रखिए प्रभु, ताकि मैं आपकी भगवान भक्ति से आपकी काम की मैं सफल करूं। आबे रास्ता ये पकड़ने हो जोगिया आबे सिंगापुर, ये मैं जोगिया हो चला ली। तो नाहक मत कर, बरगद में टांग दूंगा। लेकिन जब मैं आता हूं तो कम वक्त दरबारी को नहीं देखता हूं। गे काकी एलो बराती, गे काकी एलो बराती, बर मिलल भेगे फुल्ला। खाइले मगर रसगुल्ला, खाइले मगर बहिया में कसी के सैया हो गेला खचा और कम वक्त की औलाद बांस के पत्ते नाई चीर कर जमीन पर फेंक दो। देखियो तो नाक जगह पर छै। सारे तेरा नाक ए बोलो खुश रहो। ससुराल गेल रहियै तऽ गोर लगले रहियै तऽ 10 टा टका देलकै, अहाँ कहाँ देलियै एको टका? क्या साले तुमको ससुर 10 रुपया दे और मैं तेरा सब अगर ससुर कहने का एके पटकर में किलोग्राम दोनों पार। ए बोलो साले कुकुर किस लिए पोसा जाता है? महाराज भूखने के लिए। दरबारी किस लिए रखा जाता है? ड्यूटी के लिए। फिर तो इस समय दरबार को छोड़कर कम वक्त की औलाद दाम कहा गया था। हमरा एकर नहि मार, हमरा 3-4 गो बीमारी भऽ गेल छै। क्या कहा? 4 गो बीमारी। साले तुमको 4 ठो बीमारी हो गया। हाँ महाराज। सबसे पहले का बीमारी, क्या तुम किसी जगह इलाज नहीं करवाया चारों बीमारी का? नहीं महाराज, एकटा बीमारी बहुत डेंजरस बीमारी छै महाराज। कौन सा बीमारी? खाय लए जाइ छियै तऽ भूख लागि जाइ छै। क्या कहा? खाने के लिए खाय लए जाइ छियै तऽ भूख लागि जाइ छै। दूसरा नंबर बीमारी क्या है? महाराज सुतै लए जाइ छियै तऽ नींद लागि जाइ छै। ये दोनों बीमारी तुमको डेंजर ही है। तीसरा बीमारी कौन है? महाराज झाड़ा फिरे लए जाइ छियै तऽ लगियो भए जाइ छै। साले ये भी खतरनाक ही बीमारी है। चौथा नंबर बीमारी। झाड़ा में बस कोई नजर लगा देलकै, झाड़ा के झड़बो पड़तै महाराज। चौथा बीमारी चलै छै तऽ टांग आगू पाछू होइत रहै छै। ये चारों बीमारी का इलाज किसी वैद्य बंजारे के पास नहीं मिलेगा, मगर मेरे पास एक इंजेक्शन है जो इंजेक्शन लगाने से सारा सारा बीमारी समाप्त हो जाएगा और तुम भी समाप्त हो जाओगे। डॉक्टर ऑपरेशन लिखने, वो बीमारी महाराज ठीक हो गया। ऑपरेशन करल पड़ते धरान महाराज। बोलो सितारे हैं का रुतबा रहे सरकार की अल्लाह, हमेशा खुश मेहर बख्श रहे मेहरबानों के हक ताला। उर्दू के जान पे हमेशा गाली खौफ खंजर हो, फतह एक बार लक्ष्मी की कदम कब्जे की अंदर। जय शंकर। आपको डर से आपको भय से घर घर में है आवादानी, बाघ और बकरी एक ही घाट में पीते हैं पानी। जब से मैंने राज बंगाल में जन्म लिया तो किला को मैं छाती बेर से ढूंढ कर चुका हूँ। जिस से मैंने घोड़ा बदल लिया से लाकर राज बंगाल में बांध कर रखा और